ये जल्दी से आम सब पाकै लगलै आ सबटा मालदह एखन गाछ में लगले छै। नहीं तोड़बै तऽ देखियौ लोक सब तोड़ के लऽ के भागि जेत। आम तोड़िए लेलकै कि नीचा नीचा वाला सब तोड़ लेलकै। उएह ने कहै छी, जल्दी चलू, सबेर सकाल तोड़ के अपन आम के आनि लेब घर। आँय आइये ओते मेहनत से हम पटेलहुँ गाछ के पूरा, आ तकर बाद ओकर बाही केलहुँ आ सब आम दोसरे गोरा तेसरे गोरा खा लेतै तऽ अपना सबके कोन फायदा ओगरि के आ कोन फायदा पटा के? आँय? तें ने कहलहुँ, तें ने कहलहुँ जे चलू ऊपर के आम तोड़ लेब। हँ हँ। बचल छै सेहो। तें ने कहै छी जल्दी चलू, हम गाछ पर चढ़ि के आम तोड़ब। हाँ। अहाँ लोकब की? हाँ ठीक छै, चलू ने। ठीक रहतै? हाँ, हाँ। चलू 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 चलू, झटकि के चलू। आ हमर बड़का भाई आ भौजाई जे कुछ कहत तऽ ओकरा ओहिमे से एकटा आम नहि दै के छै। ए, हम आम किया देबै हुनका? हाँ। हमरा कोन जरूरत? कियाकि ओगरलहुँ हम, पटेलहुँ हम, आ ओकरा आम दऽ देबै खाइ लए। कहाँ गेलियै ये? ई मनसा कहीं के हवा के भेल हुए नहीं भाई। देखाय नहीं है। कहाँ गेलु, कहाँ गेलु? आन्हर छी, अंगना में काम कर रहल छियै। एगो बात- अहाँके कोन मतलब है काम से? आइ अपना भरि भरि दिन बौआ ए, के काम हमरा कहानी करत रहू। खेत पथार गेल छलै देखै लए। एगो बात कहू? कथी भेल? केना हाथ चिचिया देलियै? कहाँ गेलु, कहाँ गेलु? चुनावल बा ओकर परानी लगी लऽ के जाइ छलै। की कहलियै? चुना ललबा और ओकर कनिया लगी लऽ के जाइ छलै? हाँ। कतऽ यौ? अब गाछिया दी जाइ छलै। गई दया के दया, बुझ गेलियै, बुझ गेलियै। ई दुनू प्राणी बुझा गेल हन आम तोड़ै ले नै? हाँ। ओ ई देख, बड़का बड़की घर में बैठले है आ छोटका छोटकी आगू आगू गेले आम तोड़े ला। बिन पुछले हाँ? चल गेले अपना आ वो मन। अपना सब से बिना पुछले। ओकर अते हिम्मत, ओकर कथी अकेले के गाछी है जो तोड़ के घर घुसा लेता है? आय सब चीज के लिए अपना सब आ वो अथी गोबर कर कहीं के ना कथी कहे बेल गोबना कहीं के नहीं तन गोबरा के चोट अहाँ के कहल नहीं भेल के कुछो? हम नहीं कहलिए रास्ता में। नहीं कहलिए ना? तो चलू चलू, हम जाइ छी आ देखै छी केना आम तोड़ ले के। आम समटलू ये? हाँ, एगो कनी मानी छिड़ियाल छै, लाउ। केम्हर छी लिअ? हैया छी एम्हर। ए ए ए ए ए, देखी देखी गे गे हम धुसरी भैया बहुत ओतै खेचारि देबो हम तोरा। आँय, आम चोटा होय से नहि देखै छी, लोक नहि होय हौ। सरिया के आगि गिरेबै तब ना। देखी गे, कपार खाली बचा के राखिया। हाँ हाँ, लोक ले। हाँ। हाँ, ये नहीं ते लोक है आले किया तऽ देखी आम चोटा भऽ जेतै ना। हाँ। आ आम चोटा जखन ते तऽ तखन ते सब आम सड़ि जेतौ। आले। तऽ चोट भऽ तऽ केना? ए हे हे हे, देखली देखली। बुझिया कतऽ से भाई मारबल लग घाय एतै से हम सोझे हम भोकि देबौ तोरा। चोट लगतौ? हाँ तऽ आम तोड़बै लए किया ये लगे? हम दोसर छड़ा के ककरो पकड़ि लेतौ। हाँ? तऽ केना ने पकड़ि लेली? ले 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 ले, हे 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 हे, आहा, हाँ हाँ, लोक ले। हाँ, लोकि देलियै। आहा हा, बढ़िया से लोक। आई सब आम के की करे के है, पाल पर पसारि के। हाँ। आ जेना जेना पकतौ तेना तेना खाय के है। आम हम कोनो भोग होय देबै, खाय देबै? कछु रोग मन रोग तऽ धरा देबै। कहाँ गेलै, कहाँ गेलै भुटबा भुटिया? हे हे हे, तोर तो कनी आई आम तोर कनी रे भुटबा। गोलिया गोलिया गोलिया। गे हे भुटिया, हे हे, गे। हाय हाय, के छी, के छी? तोरा कखन तऽ हम ले रे, ले उतर जा। ए भजैया गैया बा तो सोजा हम तोरा देखा देबो खजी। कथी? देखा जा। यो सारा आम उठा बोरा में। हैया, भैया भैया। बस केल कता कथी भोग होय देबै, देबै कोनो? देखै छा, देखै छा दुनू श्याम के हमर चलि बहू गे। के ले या नीचा में, तऽ देखै छा। गे भुटिया मौगी, तू एक कुत्ता के तोरा अते बुझ दो, हमरा बुझ नै। आय जेठ भेल छोट, बैसाख भेल ऊपर। आय गे। ए हैया, उतरै दे तू पहिले, उतरै दे तकर बाद। तू आम खो आ हम सब मुंह ताकू, तोरा सबके मुंह ताकू। हम सब कुछ केलियै। अखन के हम तोरा सबके देखा दै छी तोरी बहिनी। कतऽ गेलै? पटबैत कला में सुतल छला। छियौ हमरा पूछ के। कथी है? गई में गई। कथी आम? ई बिन कहल आम तोड़ ले। हाय बिन बिन कहल तू हमरा से से आम चाहे तोड़ के तू से चाहे के ये में गई। चल समर समर, क्या आम नहीं है तब देखा दे। हम सब लेबै। सोझे आइ फाड़ि देबै लगे लग। तोरा फाड़ि देबै। आ लगे लग के कपार के फाड़ि बुझै देबै। छी? फाड़ के देखा। के बुझै छियै? फाड़ के देखा ना। पटबैत काल में सुतल छलियै, ओकरे काल में घर में दुनू श्याम बहु सुतल। हाँ। सुनाइ छ? आ ओ गारलहुँ हम, पटेलहुँ हम, आ आम खाय लए देब अहाँ सबके? रे टटीबा, सुतू चाहे बैठू, आधा के फटीदार छियौ, आधा के फटीदार। हे, फटेदार छियै तऽ की भऽ गेलै? लगे करबै। गोटा गोटी जे गाछ में फड़ल है ओहि गाछ में का खाओ। हो जे तोहर से कोन हो कन यौ। कथी कसु तोहर बोरा से में। कोन हो पछता भैया कोई चाहे कि नहीं तो को लगे या भुटिया मार दे बस दे मार दे बस कोई जा बेसी हम देखी भाग जा की मर गेलै छोड़ दे मोरला बहु कटीवा मोरला बहु मार पहिनी भाई उठ ना भाई उठ ना बहुत खुले मार सो दे के मारे आम नहीं देबै ये नहीं बुझानी के के मन बढ़ा के रखने छियै गसिया के मन बढ़ा के रखने छियै गे गे भुटिया के डेढ़ फीट के छै ने छै आ कते बुझ होगा बुझ से खिया गेल छै बाप रे अरे भुटिया हमरा बुझ ना रहता ए भैया बहु के चैता ले तू बहु के नहीं तो चैता बड़का ले। बड़की भऽ जेता एखन फटिया ले बड़का बड़की देखबा तू हो ने देखबै देखबा हां देखबै तऽ की कोई पंचायती पैसा देबो तऽ पैसा पैसा काल में हम अरे पैसा आम खाइत काल में तू तू हम दुनू के से छै पर सारा सोख बाबा ए फेर कथी कथी कहबी बोरा ला कल देबो बोरा ला नहीं देबो नहीं देबै जे करे के कर ले ठीक छै कर ले ठीक छै एक बाप के बेटी छै तऽ एते रुपया गाँव में जा ठीक छै निकाल छी एकटा यहाँ माता से नहीं जाय के जे छै बाप के बजावे के बजा के जाके अतै छी अखन पंचायती हम तोरा अरे बतै छी पैसा ले ना दुनू श्याम के देखा दै छियौ देखा दे बजा ले किल्ला नहीं हिला देलियौ तऽ फेर हमरो के अरे जो जो देखा दै छियौ की बुझै छी तू की ये, बुझै छी? अहाँ आम लंग रहू ठीक छै देखैत रहब एकोटा एम्हर से एम्हर आम नहीं करे ठीक छै हम आबै छी पंचायतिया सबके बजा के जो जल्दी जाओ बजा के आबै छी दस गो लोग के बजा के अरे जो ना बजा के लागो ना चारि लोया थूक दिए बगै तोरा कतौ थूक दिए बौ तोरा पर कहे ना जकर उकरे तकर फूक बड भारी चल डेढ़ बीता के मनसा एक बीता के मौगी आ कते बहु आगुए आगुए करे छै लाज नहीं होई लाज नहीं होई कनको मनसा कही के लाज नहीं होई कनको क्या आगु आगु बकली हम करेला कथी सोचली कथी सोचली माल दयाम खाब एक मुट्ठी बढ़ जाओ गे नहीं बढ़बे अतबे टक रहबे अतबे टक रहबे कहियो नहीं बढ़बे खिया गेले तू पक्का गेले जेने खियला सिया तेने तू पचै के देबो भाई जा जा हमरा दे दे पचै के देबो मन सा भाव हो तो नहीं फिरी ना फंसा देतौ फंसा देतौ अरे भाई जुके ये कन दे कते हमर सिया आबा दिन कते कते के हमर अच्छा त कथि भेल त त कथि करबी त कथि करबी आ बताही सिया गेलवा ना अरे तुरी के बुझियो झूठ बाजे बेटा दतिया दिया झूठ बाजे अरे गई में गई भुटिया गई भुटिया गई कथि के बुइध हो गई गई खिया गेल छ बुइध सके मौगी गे बाप रे बा के लाज तो होबे न करे शरम नहीं लागै से लाज तो होबे न करे तोरा ने शरम लागै छौ। चुपचाप रह आबे हो पंचायतिया से देखै छियो की करे हो हमरा आता छी दुनू प्राणी हमहूँ देखै छी कि पंचायत बैठबै छै ने की करे पंचायतिया बाह होतो ने भतार होतो यार बाह पंचायतिया तोरा बाप होतो एहन दिन आ एहन राति छै अब अहाँ सब कहियौ आम गाछी ओकर लिए हम आ, जब मज्जर देलकै तऽ पटेलियै हम आम के खेतै ओहिमे से नहीं खेबी ना तू खेबही तऽ उ सोचियौ एते मेहनत हम केलियै तऽ हम ही नहि खेबै हाँ, हाँ। जे आ मेहनत से में हमर हाथ भाई भौजाई की केलकै जबरदस्ती आबि के हाँ। हमरा आम तोड़े चलौ आम तोड़नाइ बंद करवा देलक बस। आ हमरा बहू के उठा उठा बजा लगा हमरो उठा उठा बजा कहावत ने कैल ढाल में तोरा सबसे बहू पहले के हमर। हाँ। अरे तो त बड़का भए जाय त बहू के जे भैंसुर लगतै त केना उठा के उया ना भैंसुर भऽ के भावो के पटक देलकै उठा बाप के रे बाप बुझियौ मंगला बाबू अब तिया सब कहब आँय, मारे के चाही सारी गलती कर रही है हे बड़का मारलक है कते बड़का माथ है क्या ने तोरा सबके आँय। बजेलिया हन से चारि लोया थूक दह आँय, सब आम आ पंचायत ठीक जगह करह हमे देखा देखा हमरा गेला तऽ बाद हो उठा के बजा ऐ, भावो लगता है भावो के भैंसुर उठा के पटक हमरा गाड़ देते तऽ छोड़ दे भाई गाड़ी देके तो की भेलै तू गाड़ दे छेद हो जाए हे वाला हो कि नहीं तोरा हैं कोई बात क्या सामान त कल्ला पहाड़ सीधा कल्ला फाड़ देतौ सीधा कल्ला फाड़ देतौ का समाज बाबू फैसला करलखिन दुनू पक्ष के बात सुन तकर बाद बजत ओंगे नीचा करू कनिया मनिया छी ए, ओंगे नीचा समाज के करू उंगली नहीं दिखाइयो आय। घरे बाबू बैसो एता बैसो एनी बैसो कने एनी बैसो समाज के लोग छी हम सब हां समाज के सीधा कथि करिए तऽ उचित फैसला करतै ना उसे उचित और और कहाँ गेले गे मौगी अबे बोरा छीन के रखने आम कोन में? अबे ना देखो छे बैठल से देखा ए देखा गोर आम आम निकाल देखा जाओ आम निकाल ये एता क्या बड़का छिपिन्ने पर चल के हम आम तोड़लहुँ आ आम देखा पहले से बोरा में कुछ तऽ रखतै नहि अरे निकालू ना यहाँ पहले फैसला होते सबसे तकर बाद आम पहिले लेबै जे है आम के खातिर झगड़ा भ रहले हन सब टाइम में एकटा तरफ जमा करू हाँ अच्छा रखबाओ इएह हम कहै लए चाहै छी जमा करू एतऽ। लिअ समाज सब फालतू अहाँ सब चलबै समाज जे सब करे फालतू। से तोहर फटै छौ आँय, जे हम आम तोड़ै लए आ एलियै तऽ तू बताओ, दौड़ के चलि झगड़ा गेलह। कैला भेल? दौड़ के रग्गड़ नहि खोजा नहि तऽ सोझे कपार फाड़ि देबऽ तोरो गाल फाड़ देबो की बुझलै ओए देखै छह? ए, जुबान पे लगा के बात कर ए, ए, लड़ न करी लड़ ओ मारि देबै एकरा तोरो मार देबो मारि देबै हम बिसरि जेबै कि हम हमर से बड कमजोर अस्थिर बीच बीच फाड़ दे तो अरे एकरा छोड़ तोरा ना से पहिले तऽ फाड़ि बात देबै। सुनबै तब भाइ प्रणाम दऽ कऽ फाड़ि देबौ ए शांत रह की बात है कैला झगड़ा हो की बात रान पर रान धोके चीर देबी समाज बाबू आ समाज के अगर छोड़ देतै। फैसला करे एलखिन तऽ हमरा सबके बात पहिले सुनब तकर बाद हां कुछ त बाजब। बाजू बेरा बेरी क के बाजू अरे बाजू हमर कहना में यह छै कि अखन जमीन जथा में बंटवारा नहीं भेल छै खेती पथारी गाछ वृक्ष में बंटवारा नहीं भेल छै हाँ। तऽ कोनो भी चीज जे उपजा होतै चाहे अथी धान चाउर हो चाहे आम हो तऽ आधा के फटेतै ना दू भैयारी है तऽ हाँ हाँ हाँ, तऽ से किया तऽ ने आधा के फटबे आ फटबै से दुनू प्राणी हमरा दुनू प्राणी के नहीं कहला है आ छोट बेल जेठ बैसाख भेल ऊपर बड़का के कहबे नहीं केलकै आ छोटका छोटकी आबि के सारा आम तोड़ि लेलकै अच्छा सुन एक बात हमरा सुनाओ ए अहाँ शांत रहू आ तू बाज देखियो हम सही में आम तोड़ै लए आयल छलियै एकरा सबके बिना कहल हाँ। बुझलह लेकिन हम किया एलियै आम तोड़ै लए से तू सब बुझलहक ना तोरा सबके तऽ रास्ता में कहबे केलियै हाँ मालूम है देखक जखन मज्जर धलकै आम में हाँ हाँ तऽ आम पटेलियै हम टिकला से लऽ कऽ आ जब तक बड़का बड़का आम भेलै पाकै लगलै आम तब तक मचन्ना गाड़ि के हम ओगरलहुँ ओकर बाहियो केलही ओगरबाही केलहुँ की बुझियौ राति दिन जागि के रहलहुँ ओतऽ तब दूगो आम है कन गाछ में नहीं तो नहीं रहते लोग सब तोड़ के चल जेते ई तऽ आ ये दुनू सरासरी गलत है का आ ये झूला दुनू लाल के कथी गलत ये दुनू श्याम है गलती छै आ ये दुनू श्याम भाव घर में मच्छरदानी में सुतल रह गेल हाँ। गाछी में मच्छर कटाउ हम आ आम खेतै ई सब यहाँ का। अरे तो तोरा के कहल के ओगरेला जतबे बचते ओतने ओतने फाट करते देखियौ भरि राति बेचारा आँखि फोड़लकै मच्छर दवाई काटलकै। बीरो में जेकरा तऽ अखन हम कपार फोड़ देबै नहीं तऽ ज्ञान तो देखा देखा हाँ देख लिअ आ एगो बात सुनते नीचा वाला जते आम जे रहे से सबटा तोड़ल के नीचा में एको गो आम नहीं ऊपर में जे बचले से तोड़े लाले गे भुटिया गे चुप रह गे भुटिया चुप रह चोरा के चोरे जे नाम घर भी तू चुपे रह आमे से कपार जा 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 तोरा बहु के तऽ भुतिया खाना तो केना होतै कुछ तो नहीं लंबा छुप हाय जा जा देखिए देखिए समाज के सामने में लड़ाई कर है सीधा फाड़ दो पकड़ो छोड़ दियो मारे दियो फाड़ दो हाय ला तो बड़का फेपा लग गया लग गया समाज बाबू कुछ नहीं करो मारे मारे दियो मारे दियो मारे दियो पार फाड़ दो यार देखा लगना उठ के अपना बहु नंग से उठ के हमरा नंग यार रगड़ खोजे दिमाग नहीं काज करे तोरा सबके दिमाग रखना ना समाज बाबू अगर ई सब फैसला करे एलखिन हँ तऽ उचित फैसला करत हो जाओ झगड़ा नहीं बढ़ाबत शांत रहो शांत बैठ समाज के फैसला कर देबै तब ना की करिए देख बौआ फैसला सबके में की सुनबै छा सुनबै छा, हम हम ले लेबै नहीं सुन पहले हाँ सबके ऊपर चिकन हम माल दही आम खेबै माल घोल के कथी जे करबै? बिज्जू के गाछ छोड़ देने छै अरे लड़ाई नहीं करे जा जो बात पहले सुन ना हाँ आपस में हम सब पहले बतियाइ छियै जे की करे के है से उठू उठू मंगला बाबू इधर आ इधर आ कहलहुँ कि की दुनू भाई के मामला जटिल भऽ गेल है हाँ हाँ मालदह आम छै का मालदह आम सजगर सजगर आम हाँ अपना दुनू गोटा के तऽ आमो खाय के लेल नहि है गाछियो वृक्षी में एकोटा एकोटा फड़ल है नहीं गाछ में एना करै छी ना कि दुनू गोटा आम आधा आधा लऽ लै छी कोनो हम दिमाग लगा आ के। हम तू चुप ना तोरा आठी दऽ देबो अपने में दुनू आदमी चौधरान बने हकन कहे ना कि तोरा तीन पाँच गो सौ देबो पाँच गो देबो पाँच गो ने 10 गो लेबो हाँ एहने फैसला करू कि अच्छा आम हाँ आबि जाए हाथ हाँ आओ। हाय तू तो की पंचायती करबा करै छी नहीं है तो तोरा पूरा दुनू बात के सुनत हुए हम सारा तोरा पंच के जे नहीं है है तो पंचायती के भऽ गेलै पंचायत भऽ गेलै फैसला कऽ के एलियै ने फैसला सब हम आदमी तो विचारि लेलियै की फैसला सुनू कि सबके जेरी आम है आम। आमे लेल ने लड़ाई दुनू भाई करै छी ही हाँ से तो यामे लेल झगड़ा केलियै आमे के लेल जे है 1983 में मर्डर भऽ गेल रहे आमे भाई में खातिर, भाई भाई में लड़ाई भाई केलकै। मर्डर भऽ गेल आम रहे। खातिर मर्डर भऽ तऽ गेल हम सब नहीं चाही छी समाज के लोग जे भाई में भाई मर्डर भऽ जाए नहीं नहीं कऽ दी। कहा तो खूने कऽ दै छै नहीं, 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 हम सब आ तोरा छोड़ देतो रे मारा मारी नहीं करे एक दूसरा के बोले मर्डर छियै नहीं करे। खटबो लेकिन से के मर्डर कऽ देबो मर्डर कऽ देबो। ऐ अब शांत रहे जा दुनू। तऽ ई सबके जड़ि आम भऽ गेल। आम छै। तऽ आम जे है उठा के हम सब जे है दुनू गोटा लऽ जाइ छियै घर। घर? हाँ। मरबै। एकरा पाल पर रखबै हम सब। हाँ, पाल पर एकरा रखबै तपेला। ई कोन बात? एहि दुआरे कि आम रहतै तऽ लड़ाइ करबै अहाँ सब, ताहि दुआरे एकरा जड़े के हटा देबै। हम सब नहीं रहते, बांस गलत नहीं बात, बचते, गलत बात, बांस नहीं। गलत बात। हे? तू सब आम लगलक तऽ फेर हम दुनू से आमो की खायब? हम सब की खायब? ससुरो भेलै अरे तऽ अखनी आइ नहि आम कच्चा है, पक जेतै ना दुनू पानी आबी है। हाँ, हाँ। है ना? चल उठाओ। दू आदमी के की हवा दू दू लगे यै? अरे लड़ाई के हम खत्म करे ला, समाज के लोग लड़ाई के खत्म करे। आम उठा। अरे आम कतऽ लगे छथिन? हाय, आम कतऽ लगे छै समाज में? यै? हाय, चारि गो आम दऽ दे ने कम से कम हमरा। अरे आम चारि गो टोटा। फेर लड़ाई भऽ जेतै। फेर देखा, ई दू गो एगो राखि लेलकै, एगो आम के जे अरे भुटिया मौगी आम लेलकै। राख ना, राख ना, चोरा के। भुटिया मौगी तू देखियौ फेर लड़ाई भऽ हाय। फेर लड़ाई भऽ जेतै। अरे आम में लड़ाई भऽ जाए तऽ आम नहीं लियौ। आम में लड़ाई भऽ जाए। चल आम में है, लड़ाई के जे। चलू चल चलू। आम केना लऽ जेबै? पाल पर एकरा धऽ देबै आ एक गो खेबै ओहिमे से। नहि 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 नहि। फेर रहतै अरे तऽ तऽ लड़ाई हम भऽ सब की जेतै। खेबै हौ? ना बाबू, हाँ। कहलहुँ कि रोज डेली के दूटा के आम आ चूड़ा दुनू आदमी ख्याल करब। एकरा सबके थोड़ी ही देबै। चल ओहो मालदह में चल। हे, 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 हे। बुझा। ला, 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 ला। ला ला। पंचायतिया के बजा के एले, बाऊ सबके बजा के एले, खेले आम। ले ले। तू तऽ ले तू ले। ले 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 ले। ला ले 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 ले। खाली कतऽ ला। ले ले बाप के आलू खा ले यार। हाँ, हैया, हम तऽ खेबै। तऽ हबे सर, हैया तऽ सरले है, सरले है। अरे बह है, बह है एकर गाइर। ला ले, ला ले, ले ले। कछ भी भऽ देलौ, कछ भी। आलुआ खा ले। नहि खेले, नहि खाय देले। तोरे कछी खा के कान भऽ और बढ़िया ना, और बढ़िया, और लड़ाई झगड़ा कऽ ले। नहीं खेलियो, नहीं खाइ देलियो, खिचड़ी कऽ देलियो ना। ल ले। चलू ना तऽ। सब गुह गोबर कऽ देलियो, ल ले आब। बजर खसुआ कहि के आब कथु के बंटवारा करियो। छाती के बाटी छोड़ देबो, चल मनसा सब आम दऽ देलकै पंचायतिया के। बाप छलौ वा, बाप छलै, बहिनो छलौ वा पंचायतिया। जे तोरे बहिनो या बाप छलो गै, तोर ई बहिनो। बुझिया कतेक आयल छली एकर अथी आम तोड़ै लए आयल छलहुँ आ से देखी लड़ाई झगड़ा कऽ कऽ ओहो आम भोग नहि होय देलकै। तऽ की भऽ गेलै? नहि अपने भोग नहि होय देलकै। भोग भेलै, ओकरो निभोगे भऽ गेलै। ठीक भेलै, हाँ। बढ़िआँ भेलै। ई काल कनिटा खटि गेलै। अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छियै? आँय, हम दुनू भैयारी लड़लियै ताहिमे अहाँ सबके हँसी लागैया? भागलू कि नहि? आँय, देखलियै मेहनत केलहुँ शुरूसँ हम, आँय पटेलहुँ हम, ओगरलहुँ हम आम गाछके, आ आम जब खाइके बेरिया एलै तऽ देखियौ केना नहि हर हर खटखट केलकै हमर भाय। से देखियौ सर अथी सरपञ्च सबके बजेलियै, गाँवके पंचैतिया सबके बजेलियै आ ओ सबटा आम लऽ कऽ चलि गेलै। कोनो फायदा भेलै? कोनो फायदा नहि भेलै। पंचैतियाके बजाके कोनो फायदा नहि। आँय आइयो अगर जे दुनू भाय आपसमे बैठके आ सम्मिलित कऽ लेतियै आ आधा आधा आम बाँटि लेतियै तऽ कते बढ़िआँ रहितै। आँय आधा भाइयो खैतै, आधा हमहूँ सब खैतहुँ। आँय आ से देखियौ कोनो फायदा नहि, नहि इएह पार नहि उएह पार, आम दोसरे तेसरे आदमीके भऽ गेलै। आँय इएह से कहै छै कि दूगो बिलाइ जे जब झगड़ा करैत रहै तऽ तेसर बिलाइ आबिके दूध पिए जाइ हइ, तेनाहिते भेलै हमरा सबके।